बैठा बैठै छियै बैठा बैठा ना ठीक से बैठै छी हो तोरा बोको पर बैठा कहै छै कि छरपा कहै छै हो अते ऊपर त हमर बापो के ने बैठल हेतै वाले नेरिया के घोड़ी जनमल है बापो है ओहने ऐसा निमन झुक जाय छै। हां सही बात कहला हे कनका आरो झुक जा कनका आरो बस कनके आरो हे हो कनका आरो सुइत रहू नीचा ने हे लेवल मिलता तब छाड़ भाई ओ बाप हो देखी गए अगर एक बच्चा के भाव भ गेले अखनी लेवल खोजे है देखी रे निर्ला जा कैला अपना से अपना गारि लै छै कैला कहले बोको पर बैठा हम बैठे जाय छै सबसे नीमन त नै बेचे हां ओइ पर भ जा निक से ये बुआ है निक से पकड़ ली गई my गए गई बुझाय है जना टॉयलेट के छत टूट के गिर पड़ल गए है निक से पकड़ ना आ पिचोय में आप जखन का हेल्प कर ना हेल्प हां हेल्प कर दे गे सखी गे जब बात कही ले ले त हिम्मत कर 5000 के बात गई जान जाए त जाए प्राण नहीं जाए उठा ना उठ जाए भगवान हमरे सब पतो नहीं कतो बजिए गए अरे भाई नहीं बजिए कतो चुप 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 हवा बताते नहीं बाज या बा या बा ये हां नहीं बजिए की ये पता गेल गा हे भगवान बाप के हल्ला कोले बाप के कहे बाप हम मरिया के पदा गेलै लोग पूछते कथी के हल्ला त कहियो ही पाद के हल्ला लज्जा को गई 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 कते त हूं हल्ला केने छै देख ई त हवा बतास है त कहियो गेल फूस फास निकल जाय है त ये बम जका फुटलैया तू त नहीं उड़ले है ना नहीं हम त बचि गेली हम त साइड भजो होतई के माई पूरा घर में काटल का या बा केना छुरछुरा देली गई की कहियो बड़ भारी है बैठ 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 बैठो महाराज बैठो ये हां आ ये कोथी खा गेल छले बारा बहु कहियो ये भगवान छुछुन्नर खैने छलिया छुछुन्नर आइ गे तै दुआरे सराइन सराइन मह के हो रे रे तोरा की कहियो हम तो हमरा पक्ष में छे कोई धोछियाही के पक्ष में के हम तोरा पक्ष में छियो रह रह बैठो बैठो जल्दी से 5000 में से एको गो 500 एकरा नहीं देबे ये हां पछा में नहीं बैठब हो नहीं बैठना मुंह कारी भ जा हां साइड भजो बम फुटलुआ ना त बच गेले है आ कहूं रॉकेट से छुटो त चल जेबे अंतरिक्ष में अरे उठा ना दम निकलैया कैला आ तो फेन पाइ देबी तब आजा ई डराई है एते आ ये पद सुंघा के देखी पिट्ठी पर लटकल है कनिको लाज नहीं होई है आ ना उठा ना बुझाया स्वाद लगे है धोछीबा के कि जान गेले कथी ईटा रोड़ा खा के जनमात बतो नहीं बारूद खैने आउ बा आउ बा के सखी गई के चाबस एई बेर हवा लीकेज नहीं भेलुआ डोर निर्लाजा सब के सब तर ध्यान आई कोरहीबा के हमर पछे में ध्यान है जे स्पीकर नी फुटलै कि नहीं फुटलै साउंड नहीं आलैया है ठीक से बैठन अगर केहन पहाड़ के जनमा के हमरे लागी रखने छलै गए ठीक है ले हां आ देवा की यशोदा कोनो बाही ना बाही ना सहो दारा रे देवा की यशोदा कोनो बाही ना बाही ना सहो दारा रे भगवान आइए बउआ। हां ये भौजी चोट लाग गेल। चोट नहीं गई मोय गई ये पतन धन का कही के आइए केना गिरा देलिए कहू ता। गई तोहर शपथ कहै छियौ हे करिकिया गे जानि कऽ नहि गिरेलियौ ओकरा हमरा बुझाइल केना जेना पीठी पर सँ कदीमा गुरकि गेल। हाँ गई केना ते गुरकि गेलै सीधा कतौ और नहि पकड़लियै जे राखि लितियै। आई हो बिया तऽ नहि निकललो नहीं आब नहि गिरेबो आब बैठ। कथी कहला तोरा पर त केकरा पर साइड हुआ ना या भौजाई पर जाना मरे जाता। ये हमरा पर बैठवा मर भाई के हटू ना आता मेरे बुल बुल तेरा ये तेरा इंतजार था तोर बहुत छियो। हां तब ए ओकरा चिकने छी हम फोका दम ना दुर्गा पा दे मुर्गा फुस फुस। ए ओहन बात नै कह से कह दै छियै आके ओना खसलै ग कनका टांग देखिया देखी दीदी के टांग देखी ई एकर गोर है कि मुर्गा के लेग पीस जकाँ एना घूमल है। कहता वो हमरा डार पार कहते तो पातर छीतर छ तो उठा लेबही लही गई कहल के कोरा में ल के नचा दही त हम कहली हमरा ओत नहीं संभरते आ जब पिट्ठी पर बोक के बला बात लिया तो एहन एहन त चारटा मर्दवा के हम बोक लेब। हां ये ठीक बात कहलिया ये यहां हमरा पूरा विश्वास हब अहां बोक लेब। अगे पलटुआ बो चटे पलट जाय छै ने खन ओकरा तरफ खने हमरा तरफ बट अभी त यहां दिस छी। ए मरद तोरो इच्छा केला रहतो लागल तोरो इच्छा हम पूरा क दै छी। देखै छियै बाबा हाथ के कोदारि एहिना हल्लुक है। हां चुप तोरा जी कन छियै आई हाय हाय हम धान के बोझा छी जे जुना लगे कोसी छा आराम से पकड़ गैसा की। हां तू सोहर पर ध्यान दे खाई ओते ले। हां कदैया कदैया गे बच्चों का ये बच्चों के उठा चुप करना मत गाय दैया गए गए देखिएगा कनिया के नाक से खून बहे है बन बन रे मरकी वाला रे लोक पौधे है त हवा छोड़ै है कि ईटा रोड़ा फेकै है देखै त नाक छेद भ गेलै। पाव हो पाव गई दैया गए नाक फाड़ देत ये बचा कर राखो। आई हगा गेल गा ओय कौन हगा गेल के चुप ना अगे नहीं कुछो भेलिया कनका पर पर आ गेलिया। ए झूठ लोक जता पड़ोसिया नहीं रहे है तता बजै है दीदी तोही सबका जकर शीशा के घर रहे है त दोसर घर पर पत्थर नहीं मारा चाही। आई गे गई हमरा गैस निकलल त एते बवंडर केलकैया एकरा त सिलेंडरे फाटि गेलै। आय चुप न गए कैला सुपू कहिना चथरी चथरी उड़ गेली छोड़ दू गे सखी गई हम कह छले छोट से मर्दावा है कते भारी होते लेकिन ई न बुझाए पहाड़ों से बेसी बड़का भारी जुआइल है नहीं जल्दी से कोरा मर्द है हां विध पूरा भ गेल। हां आब है हम जान पकेस्ता छोड़ दे जाय दे अब बच्चा के नचाइए देले अब। हां नचा दे हम पूरा में लगल छोड़ सब एना कर ना खाली हाथ पे विदा भ जा मतलब मतलब किछो नहीं मिलता चल जा बैठ किछो कैला नहीं मिलते बैठ ना जा हमरा त चाही। ओ कत पैसा गेली अपने ले हे बजरंग बली कनका हिम्मत हो पैदा पैदा होय होय भरैया बजरंग बली के नाम लैया गे सखी गे। हां गे नहीं संभरते जाने हेल्प कर ले ना 5000 के बाद हेल्प लगा सखी गे। हां गे गे कुछो नहीं भेलो गे हे भगवान गई करिकिया तोरा जब बुझल हो जे सिलेंडर ब्लास्ट भेलैया तब तो अपन झरकल मुंह कैला ओकरा पछुआरा में धरा जाइ छै। आरो झरक जतो सइयो ने चिंतु ये हे हम तो कुछो नहीं बुझै छियै जेहने हमर घर के नहीं लिया साफ करबाबा तब जाय दे अब के पहले प्राण बचतै तब ना ले नाच कर ला ला ना रे तू केरा भाई बेला भेटा ओ साला से मामो छाती ला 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 रे मर गेली गे कदैया कदैया गए बाबा से बाबा से ये सब करो आइए बउआ। हां ये भौजी बोचल की गेल चल गेल ये चल गेल। हां ये चल गेल ये कथि करियै जाय दियौ नहीं रोकियो ये पोनाठी त छौरा छौरा भ गेलै। टेंशन नहीं लो पानी का खूब बढ़िया सा खदका लो जब बुलबुल्ला निकल लगतै तब ओहि मरद के पनाठी बोरि दियौ ठीक भ जात। यै फोका नहीं भ जैतै फोका कैला होतै तोरा घर के मरद हो से मरद हो। हां ये से बात है मगर सुनू ना की पानी में तनका नून हरदी धरबै त होतै नूने हरदी कैला या त चाउरो गिरा दियै। हाँ गे हे कर गया खिचड़ी बन जाता आ सब प्राणी चटली ई ओहु याय सब कहै त कात भ जो कमजोर भ गेल छै बैठे या होतै। हां जल्दी से निछाड़ पिछाड़ सबके ओरियान कह देखी दीदी आब ई रुक वाला बात नहीं कर नहीं त की से की नहीं करबै नहीं करबै। हां नहीं करबै। पूनम कुणाल उनका तरफ से 101 रुपया के निछावर धन्यवाद। देखी दीदी जब मरद के अपना भाई से भेंट होई है तो कहतो कथी केना है भाई हाल चाल काम काज केना चलै है भ गेलै। आ जाने के जाय अपना बहिन से भेंट होता तो बहिन के ऊपरी से नीचा तक निहारैत रहतो एना कऽ जे हमरा बहिन के कोन विपत पड़ल कोन नहीं। तहिना यशोदा सेहो देवकी के निहारे आ पूछे कुशल मंगल केना कहे कथी अरे कुशल छथि बहिना यशोमती कहिए देवकी बुझाई कुशल पूछत बहिना यशोमती कहिए देवकी बुझाई मोह तोहर मलिन देखल चेहरा तोहर उदास कहल के कथी जब मुंह कैला उदास हो त देवकी जवाब दै है आ सातानी पुत्रा दैवते लानी कंसा हरि ले लानी रे सातानी पुत्रा दैवते लानी कंसा हरि ले लानी रे लाना कामा चाई गरा कंस जीव देते कि मारि देते त यशोदा कहै है चिंता नहीं कर अरे कंस छै वीर वंश कुल के नाही दया दरे गयो कंस छै वीर वंश कुल के नाही दया दरे गयो एहन वीर अवतार ले करत हुनको नाशयो एहन वीर अवतार ले ओही दुआरे किशन भगवान के जन्म भेलै जे पाप के अंत भेलै त निमन निमन बात जे सब शिव चर्चा करै छै त कहै छै ना गुरु बहिन सबके निमन बात त निमन बात कह चाही आ जे ई हो लगाओ लगाबी सुनाओ रे चल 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 ला ला। अब हमरा बच्चा के कोनो डाइन जोगिन के नजर गुजर नहीं लगे लू ये चुप चुप ला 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 गे my गे गा कत लबरी छे गे ये ये हम अपना निक छला त बिसैरे गेलियै या से नहीं गई ग लोक धिया पुता के निंगू छै है कि बुढ़िया भ गेलै अखनी अपने निंगू छै है ये ये की कहू हमरा मारे नजर गुजर लगैया। देखियौ हे खाइला त यम थरिया खाइ छी मगर मोटेबे नै करै छी। आई कथी करबै त मोटेबै आई गई तोरा देह में बिख भरल हो जकरा देह में बिख भरल रहत ओ नहीं जल्दी मोटाई आ तोरा बड शौक हो मोटाई के त दुर्गा पूजा समिति के कही बड़का बड़का मेला लगबै है दुर्गी पट्टी में त कही पुरका साल मत के कुआं लाब वही वाला में जान जंगली जानवर सब लाब बाघ भेलो भालू भेलो हाथी भेलो सब रंग के लोग सब जुटतै आ भालू जे य त भालू सब फुका ली है लगले मोटा चल गा चल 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 ले जाय छी ये हे भगवान जाय छियै गा त कथी करू ये त यौ न ये की ये एकटा बात कह के छला की कहू ये हमरा बड लाज लगैया। मेरो लजिया कहीं के तोरा लाज लगतौ जब बच्चा हो गई हो त जे बड़की मम्मी पर गेल हो बाजना जल्दी से कहू। हां कहलिया 6 महीना के बाद फेर आए कैला 6 महीना के बाद हमरो होबे वाला है। दैया हे दुर्गा मैया निके ना साहू छुछुनरी के पेट से मुसरी बच्चा दऽ दहो मुसरियो बच्चा होतो तोरा त मंगनीये ई दे होतो नाचा के होतो ये यार हगे ये लडुआ पर मरिया आ अथीवा पर मरिया फ्री में नाच लेतो तो ये यहां में यार कहि लगे केना हक देलियै यार हम हक देली से याद हो आ ओकर पाप न हो याद उ त हवा में साथ है ना त ए नकला निकले हे एगो सीसी आइन ले आ ओकर पाप के बंद कर लिए आ नहरा जे है ना त सेंट मार गई तब त तोरा बड काम लगतो बहू के सेंटो ने सटतो चल तो चुप ना चल तोरे सीसी भरि देबो चल बल्कि हम पैसा लगा के दोसर मंगा ले ये जाय छियै गई दैया आई गए ग 6 महीना टाइम हो तोरा अखन त डांड पकड़ के बैठल रहू हम नहीं से बात न है त कथी कहलिया हां 7 महीना के बाद फेर आएब आएगा टाइम त नहीं मिस्टेक हैया करा गए आएगा 7 महीना के बाद अब कैला आबिया 7 महीना के बाद ये 7 महीना के बाद हमर छोटकी दियादनियो के होबे वाला है। हे भगवान एना कर एके बाजी 1 बरिस पाबै छी 1 बरस पा हां बस कैला यार जब बुढ़िया सास के भ जतौ ना त तीनों सास पुतौ नचाली है ग केहन है ये मुगी गए ग लोक मनुख के धिया पुता से बेटा के बियाह करैया आ एकरा घर में जमे के जमे पुरैया बकरी के जन्मल 6 महीना 7 महीना लाइन लगेने है जो जो निकल ये हां ये बिस्तर अपना हां जो निकल 6